मिथिला प्रक्षेत्रमे दरभंगा जिला अन्तर्गत मनीगाछी थाना इलाकामे एकटा गाम अछि जगदीशपुर, जतऽ के रहऽवला युवक अशोक कुमार साह 3 बेर दरोगाक परीक्षा देलक, मुदा सफलता हाथ नहि लगलैक। फेर ओ युवक चौंकाबऽवला निर्णय लेलक आ देखते दिनमे लग्जरी लाइफ जीबऽ लागल। निर्णय लेलक दरोगा बनबाक, फर्जी दरोगा बनबाक। से पुलिस जखन ओहि फर्जी दरोगाके पकड़लक अछि तऽ ओकर कहानी सुनि लोक छगुन्तामे छथि। असलमे दरभंगामे यातायात प्रभारी कुमार गौरव पुलिसक वर्दी पहिर ड्यूटी करैत एकटा सब इंस्पेक्टरके गिरफ्तार कयलनि अछि। ई फर्जी सब इंस्पेक्टर वएह अशोक कुमार साह अछि, जे कहियो 3 बेर परीक्षा देलाक बादो असली दरोगा नहि बनि सकल आ तकरा बाद ई नकली दरोगा बनि दरभंगामे अवैध उगाहीक कारोबार कऽ रहल छल। एहि नकली सब इंस्पेक्टरके दरभंगाक मिर्जापुरमे तखन गिरफ्तार कयल गेल जखन ओ एकटा वाहन चालकसँ अवैध उगाही कऽ रहल छल। से गुप्त सूचनाक आधार पर यातायात प्रभारी कुमार गौरव नुका कऽ ओतऽ पहुँचला आ फेर शॉल ओढ़ि पहिने नकली दरोगाक कारनामा देखलनि आ फेर ओकरा गिरफ्तार कऽ लेलनि, जकरा लगसँ 7500 टकाक संग संग I card सेहो बरामद भेल अछि। पुलिसक पकड़मे आयल अशोकक मानी तऽ करीब 8-9 माससँ ओ दरभंगा पुलिसक अतिरिक्त आम लोकक आँखिमे धूरा झोंकि रहल छल। ओ स्वयं गछलक अछि जे ओ 3 बेर दरोगाक भर्ती परीक्षा दऽ चुकल अछि आ तेँ ओकरा दरोगाक तौर तरीका बुझल छै। से ओ लगातार वर्दीक रौब देखा कऽ वसूली करैत छल। एहि सम्बन्धमे सदर डीएसपी जनौलनि अछि जे ओकरा लगसँ किछु कागज पत्तर सेहो बरामद भेल अछि, संगहि ओकर बरामद मोबाइलक सेहो जांच कयल जा रहल अछि।